काम तो मालूम है कि हम लोग का कैसा काम है, ठेला भी चलाना पड़ता है, कचरा भी उठाना पड़ता है, लेकिन फिर भी प्रदेश में आया हूँ, इतना दुख तकलीफ तो झेलना पड़ेगा। लेकिन आप जैसे दोस्त मिल गया तो काम का टेंशन भी नहीं रहता है मेरे को, कोई भी काम करना पड़े कर लूंगा। आता हूँ रूम में ना तो पूरा मूड फ्रेश हो जाता है। चाय पीजिएगा? नहीं, हम पी के आए हूँ। तो कुछ खाना बना दूँ क्या? नहीं नहीं। तो जब चाय नहीं पीजिएगा, खाना नहीं खाइएगा, तो कैसे आना हुआ इधर फिर बताइए। कि आपसे वो साइन मिलने नहीं आ सकता हूँ। यार, मिलने का क्या बात है, आप आती है तो मेरा भी मन लगता है, तो मिलने जुलने का बात छोड़िए। ये बात छोड़िए, आप अपना सिम लीजिए, मैं लाया हूँ। अच्छा, सिम कार्ड लाई है, thank you thank you. वैसे तो एक सिम कार्ड है मेरे पास, वो जिसके फैक्ट्री में काम करता हूँ मालिक, वो दे दिया, तो लगा के बात भी किया, इसके लिए भी आपको धन्यवाद, thank you. अरे दोस्त है। ए, चल ले तरकारी लेके। हाँ ई तो उहे छोरी है। अरे दोस्त कथी सोचे लगी, लाओ। से तो दोस्त कथी धरो ना, ऐसा हुए धरो, बैठ बैठ बैठ। अंडा ले लिया कि ना? कथी जाओ अंडा लिया? ए, 20 दिन करे छु तुम महाराजी चाहते हो हमरा अंडा ले लिया, लाबे में कहीं लगली, अब भेंट करो पीछे। ये आपका दोस्त है? हाँ, ये मेरा दोस्त है। मेरे साथ बदतमीजी कर रहा था। देखी तो सच में यही लगता लगता था कि दूसरा देख लीजिए। वैसे नया शहर में ऐसा नहीं करेगा, लेकिन एनी आओ एनी आओ एनी आओ। 10 साल नया शहर में ये करम करते तमिलवा के करता यहाँ नहीं तुझे उड़ा दे तू करता। नहीं दोस्त किनका जाइ छले ने तो देखलिए रोड पर अभी त तक आ गेलिए कथी। आई के बाद न तक हम नया शहर में कहाँ खोजित रह, वहाँ के कोई मार काट देता। एम्हर आबो दोस्त, एने आ। आ रहा हूँ एक मिनट। चलू नहीं आब आब ना। कथी लले जाइत रहे छी अहाँ? दोस्त एम्हर सुनू त एगो बात। कहू न। देखऽ में तो लेकिन वो बड़ सुंदर है आँय, लेकिन ओकरा जोरे फंसब तसब नहि, हम कहि दै छी, बड़ लाड़ प्यार हम देख रहल छी। से हमर मैटर से हम बच्चा न छी, हम बच्चा न छी, अहाँ हमरा न समझाउ, बुझली? बाहर में हम कला आयल छी ढौआ कमाए, आ उ तऽ एगो जस्ट फ्रेंड हो गेलै, बुझली? से तऽ बुझै छी दोस्त। चलू दोस्त, हम जाइ छी हम अपना रूम पर। ठीक है, लू जाओ। जाओ, आनि देले सब कुछ कऽ के। बाय। अंडा ले रहा कि न कायदा? नहीं नहीं, अंडा नहीं छिलेंगे। चलू जाए पर हमरा जा। गे माय गे माय गे माय, लव की घरवाली कहीं अहाँके पेट बड़का पेट सटकाउ तऽ कऽ हम मॉर्निंग वॉक करै छी। गे माय गे माय, गे दैया गे दैया, कहाँ कहाँ गेलियै कचरा यहाँ। कते नीक हवा लगै छै, देखऽ तऽ। अम्मा जी। हाँ। एक बात बताई, रवा हमके काहे बाद में लेके अइली? ए, तू नहीं बुझल हम तोरा कैले भोरे भोर ला के लिए या? कते नीक हम सुतत रहली नींद से और रवा आके बेकार में हमके परेशान कर देली। देख, तोरा हम परेशान नहीं केलिए। अखनी के देख हवा कते नीक लगै छै। अखनी के जे तोरा हवा देह में लगता कि नहीं से स्वस्थ रहब, बुझल कि नहीं? वैसे भी हम स्वस्थ बानी। बात नहीं बुझै छै, धिया पुता जे रहै कि नहीं तऽ घूमऽ फिरऽ पड़ै है। घूमै फिरै छै ने, चलै छै कि नहीं, तब बच्चा नॉर्मल होइ छै। नहीं तऽ देखै छै ने आइ काल्हिके भरदुली सबके ऑपरेशन करि कऽ धिया पुता होइ है, आ हमरा रहै तऽ तोरा ऑपरेशन करि कऽ धिया पुता हुए तब। का हो गेल अम्मा जी, कर देब ना ऑपरेशन। कथी कथी कहला बेसी जे ने से अब नहि। वैसे सियो खाई, दूध पी, सतुआ पी, अनार खाई, काका समतोला वगैरह फल फूल सब कुछ, और सब चार कुछ। 4 बजे उठी। 4 बजे कनिए दिन न आँय जा धिया पुता हेतै, ओहिनो लोग डॉक्टर कहै छै कि से घूमै लए भोरका हवा नीक होइ है, से नहि बुझै छ? वैसे भी अम्मा जी हम स्वस्थ बानी, रउआ के कहे के न पड़ी। ए, तू अखनी स्वस्थ छ, बुझल कि नहि? बादमे कथी हेतै से बात तोरा नहि था छ। लोग बीमार पड़तै तऽ डॉक्टर लग जेतै, आ ओहिसँ पहिले जे अपन उपाय कर लेतै, घूमतै फिरतै, स्वस्थ हवा लगेतै, से नहि आँय डॉक्टर लग जाके तू इलाज करेबा। भोरे भोरे हमार कान दुख गई ना अम्मा जी, चली जे रउआ के करे के पड़ी करब। सब दिन, एके दिन नहि, आइए टा नहि, सब दिन आबऽ पड़तै भोरे भोरे। चल। वैसे भी हम कमर दुखा कमर दुखात बा सब दिन। के भाई, के के थाकि जाइ छै ने, पानि। काकी के दै यानी कतऽ जाइ छलियै? आइए नहि बुझै छै एहिमे कथी करे लोग अबै छै भोरे भोरे। ए, मॉर्निंग वॉक करबै छियै? हाँ। ए, मॉर्निंग वॉक एहि लागी करबै छियै जे माय बनतै। जिंदगीमे कहियो बंगलनी माय नहि बनत, जे कहि दै छी। हे, छोड़ू छोड़ू, अहाँ अपन काम करू, बुझलियै कि नहि? जे काम करे ला मॉर्निंग वॉक करे आयल छी। मॉर्निंग वॉक करऽ आयल छी। काहे? हम पेट सटकबै छी, दिन पर दिन हमर पेट बढ़ले जाइए। ए, ये माय गे। जा, जा, जा। ये हमरा झोरा लागल, विशेष तो गा गेल, जाइ छी। अम्मा जी। हाँ। डमरू भैया सब दिन के ओहने के ओहने रह गई, बोला था हाँ। कि बंगलिया मानव बनी। आ ये ने सुनो ने, वैसे भी हमरा लोग के ढोंढोरा पीटे के कोन जरूरत छै? वही तो। जे हमर बंगलिया पेट से पेट से गई, चलो। चली। बड़की कन्या कैला भागि गेलै? दीदी, कैला भाई से बात मालूम है भैया? ई दीदी रहै ने मर्दनापुर वाली दीदी, ओकरा बौआ रहै देहमे 5 महीनाके। आ दीदी वीडियो बनेलकै बने टिकटॉक सबको देखलक नहि तऽ बौआ खसि पड़लै, नुकसान भऽ गेलै। आ एते ढौआ देहमे लगेलकै आ निमने बात कहलकै ने दीदीके तऽ भागि गेलै। ओ तऽ ओ दाम तऽ रहै चाहै छलै ने ये दीदी। एना तऽ हमरा ओकरो जोरे बड़ मिलान छलै आ डोंगरू भैयाके देखै छियै केना बजैत रही, ओहिके दुआरे नहि यौ चाहे टोला पड़ोसामे छियै तऽ मिलान तऽ रहबे करती ने। रहबे करती कि देखै छियै हमहूँ कहीं अङ्गनामे जाइ छी तऽ हमरा कहीं मुँह झ नहि देख बुझा लेतौ। ओहने भैया बुझते रहै छै ने। आ कते बढ़िआँ लगै छै दीदी ये देखैमे, हीरोइने जकाँ लगै छै। अहाँ तऽ कते नीक छै दीदी। डोंगरू भैया जोरे केना बियाह कऽ लेली अहाँ? डोंगरू भैयासँ तऽ अच्छा दूल्हा भेटती ने। से तऽ भेटतै, लेकिन की करी, कऽ देलकै तऽ हम की करी कहू। गे भड़का दही भड़का दही सौ दिन के बेटी कह के इहे सिखवा लिया गे, उहे सिखवा लिया गे। भैया मजाक करै छलै। मजाक कर लिया भाई सारा अधि कह के मार में ये रखने हके बोनिया के तऽ की कहल कह केना बजै छी भैया? लटको की के बेटी देखे केना भड़कावे चल डमरू जरा बियाह केला कर लगा त केकरा जरा बियाह करता तोरा बाप जरा भैया डही भैया मोई यहाँ केला एकरा में बैठ रहै छियै। चलि रहलै तऽ केना भगा दिए? एक नंबर के बिगड़ल है, टोल में फटका रही लड़े केकरो नया दुल्हा दुल्हिन अबै है घरे गे माय गे माय तकरे फिरत रही कनिया सबके केकरा बोलू लत्ती करबै आ उड़ उड़ तऽ फिरत रही। अहाँ ओकरा से नहि बैठती कतबो यहाँ के कहलक दीदी दीदी ओकरा भगा दीदी अहाँ असगरिते रहिती बैठल। यसगर तऽ नहि नीक लगलै, चलि एलै जकरा बाजि देलै की भऽ गेलै? नहीं बाजके हम मॉर्निंग वॉक चल गए ताबे यहाँ फदका करऽ लगली तदका करऽ लगली कि क्या नहीं चल गया धऽ के फोन करे यहाँ के भाई बड़ी काम से हमरा बड़ी काम से यहाँ के भाई हमरा फोन करने हबे मन हमरा खुशी अबैत रहैया जे कहि कोन काम है हाँ भाई क्या तऽ अहाँमे फोन करी तऽ अहाँके मालूम होबऽके चाही ने। कहै लोकनिया में बोलू जीजा नहीं लऽ गेल ताहि दुआरे तऽ ले लैती ने। ल खाइ ला नाश्ता नहीं पकड़लियै भोरे भोरे पेटे खाली मॉर्निंग अगाड़ी रहैया। की हम के पेट कहाँ अगाड़ी रहैया? पेटे घटवला तऽ भोरे भोरे जाइ छी दौगा मॉर्निंग वॉक। दू बेर खाय ला मांगि लेली आ कहै छी पेट घटबे, देखियौ ल, तऽ ल। केना लगै छी बंठा जी के पेट गे बंठा के नंगरी मारबो अखने कहि दै छियौ हमरा बंठा केना कहै छै धऽ के ई बजर गिरो धऽ के धऽ के लटका देने यार गनी हमर बाप के काम है बजर गिरो धऽ के ई बाप के हमरा बाप के कहै छै हौ ई खोल दह रंग पेंट करवा ला तऽ धऽ के मर गिरो ई छुन बुढ़वा के ल नाश्ता दे रोटी ई मौगी के दैया केना ई बनतारा वाली के हमरा घर वाली के सिखबै छला डमरू जरे बियाह केना करतै जाके मुँह में हेक देली तऽ फोन को केलक। कनि ओकरा से बात कर लेत बानी। रिंग तऽ जात बा, बस उठा ले। तेरी के कैला रहे छे घरे से फोन कर। नहीं नहीं वो मेरा भुला दोस्त है ना, वही साला बार बार फोन कर रहा है। तपाईँले सम्पर्क गर्न खोज्नु भएको नम्बर अहिले व्यस्त छ, कृपया केही समयपछि काटते पुनः तो बा प्रयास कॉल। गर्नुहोला। The number एक बाजी फिर से कर तो बानी, धोखा से कट गई हो। अब तो उठा ली पक्का, तभी धोखा से कट गई हुई। ए तेरी के रख ना कट का दे, अब बात करूंगा देखिए ना इधर। उठा ली। तपाईँले सम्पर्क गर्न खोज्नु भएको नम्बर अहिले व्यस्त छ, कृपया केही समयपछि पुनः कॉल काट काट दे का पता नहीं का हो गई। अच्छा इधर कहाँ ले जा रही है आप मेरे को? इधर पूरा सुना सुना लग रहा है। आपके एक अच्छा होटल में खाना खिलाने के लिए लेके जा रहा। चलिए ना आपको। अच्छा बहुत होटल? अच्छा है हाँ। कहाँ है इधर? चलिए ना दिखाता हूँ। कोई बात कनिया? बिजी होई तो कथी रहल कैले ना उदास बैठल छ? अम्मा जी कॉल हमार न रिसीव करत बा। बम बम काट काट दे। तोरा दिमाग कते छ आइ? जब तोरा फोन काटि देलकै तऽ तोरा बुझबाक चाही ने जे काम में व्यस्त है कहि के। आइ करबे करते अपने जे काम से छुट्टी हेतै कि नहि तऽ अपने फोन करता। ठीक बा अम्मा जी। आ बिना मतलब के तोरा हम कहना छौ टेंशन नहीं ले खाती तऽ सुनाइत नहि रहै छै हमर गप तोरा। हमरा बुझात बा कि ओकर अंदाज बदलल बदलल लागता। ए पहिले नहि जे तोरा फोन नहि करै छ तऽ पहिले से बेसी अखनी मेहनत करै छै कि नहि करै छै से तू कह तऽ। घर एतै तऽ बातचीत तऽ हेबे करतै ने बढ़िआँ जोका। हाँ वो तो सही बात बा। देख पहिले जकाँ जे उ बात नहि करै छै तऽ पहिले से बेसी अखनी मेहनत करै छै कि नहि करै छै? उ दिन राति एक करि देने हेतै कमबै खातिर, सेहो तऽ कम से कम बुझ। जेहना ने से दिमाग में शंका के कीड़ा नहि भरऽ, बुझल कि नहि? बिना मतलब के आ हँसैत रह 24 घंटा, कहै छौ तोरा से तू केला नहि बुझै छ? हँसो तऽ बानी अम्मा जी। एकटा बात कह तऽ, खेलह जे दवाइ खेलह? आइ खेलह दवाइ? दवाइ कथी लए देन? तोहर मुँह देखै खातिर? जा याद नहि दियाबै छियै ता कोनो काम नहि करतै। कते बिसरनी दाइ है, मोबाइल एतै छोड़ि दे। कनि एक कप चायो बनै है। बहुत अच्छा होटल है, लेकिन कितना अच्छा होटल है। मैं तो इतना बड़ा होटल में पहली बार आया हूँ, लेकिन आपको हाथ मिलाइए, आप जैसा दोस्त होना चाहिए। टाइम टाइम पर मूड भी फ्रेश करवा देते हैं आप। बोले ना, क्या खाइएगा? मैं तो नया आदमी हूँ, यहाँ का डिश मालूम नहीं है मेरे को। आप ही कुछ ऑर्डर करिए। ठीक है, आप बैठिए, हम ऑर्डर करा रहे हैं, ठीक है? होटल तो वैसे कितना अच्छा लगता है। सबसे ज़्यादा अच्छा काम है होटल लाइन। खाना खिलाइए दूसरे को, पैसा लीजिए, कितना मस्त काम है। दिल से थोड़ा ज़्यादा खिलाइए, पैसा थोड़ा कम लीजिए, है कि नहीं? होटल लाइन हमको बहुत अच्छा लगता है। मैं भी ट्राई करूँगा कुछ दिन में। ये सब डुप्लीकेट रखा हुआ है सर, खुशबू लेकिन बराबर है इसमें।